जे कहतौ ना तकरो घर चलि जइयो। गिरिया आया भ गेल हाथ उठ गेल। हां देखो जा आया भ गेल त खैना त नै छी ना। केना खा ले अभी हमर पोता खाई अब बेटा खाई के अब अभी हम खाब 10 बजे खाइब। ए नहीं खैने छी चलो त my हमरा घरे हाथ उठा देम। कोई नहीं हाथ उठा दे अब कोई नहीं उठा दै छो। नहीं my चलो न कनी सब चीज ओरिया लेने छियै। चल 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 पोता पोता ले हम आबै छियो। चल मम्मी जइया कनिया कोनो कोनो काम कर दै छियै कोई नहीं जाय बुझले कि नहीं। अई हबो के मर की धले ने की कथी दीप जलबै छै दीप मन सुधे नहीं तो कत से जरतै दिया बज जे हमरा बात पे पे क एहने क जरतै एहने को। मम्मी तोरा पर दांत पिसियो पिस दहे न पिस वाला के मोगिया जे से नहीं बात जे कह दै छियो अबैया बात कर हम खरा बात कर मन सुधे नहीं हबा पूजा कर पट त पूजा नहीं करतै जे कहन हमरा नहीं होइया हमरा पबनी होइया त दोसर के दूसै छी। हम त जाना तोरा त एगो पूरी नहीं देबो खीर नहीं देबो। ए हमरा बेटी के अपने कह दे भाई पबनी में सट्टा त ई कहां दे हम कह देबो घर में नहीं चटनी ओकरा पबनी दिना में कर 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 या कर। तू तोरी के कखनी एतै दीपो ने जरी हा बाबा ई या आइलै my. के है या बेटी कथी भेलै गिरिया कत जा छी में हाथ तर किनका हाथ उठा दै छी केना छा ठीक छा। हम ठीक छी लेकिन हम ओकर हाथ नहीं उठाबै। हां गे दाई हमरा सबके देख के बड़ चोरी। बौआ कथी भ गेलै कोई नहीं हाथ उठाय नहीं देलकै कोई। गे कथी डिस्कस करै छै कथी आ न जल्दी कथी होतै बौआ जाय छी हाथ उठा दिए। जाओ जाओ हमरा से कोनो काम पति त हम देखा ले कथी रे तैयार कर या बेटी बैठ कर जल्दी जल्दी कर तैयारी कर फूल आइन देलिए। हम एगो बात कहै छी कथी बैठू ना my बैठ ना। हां ला एमे कहां कतौ बेसी फल फूल सब देखी ना तू अपने से फल फूल कथी लाव पर लबी गई सुक्टी। ये my हमरा जे जुड़लै या से सब चीज हम धइने छियै कइलियै। अच्छा हो ले जल्दी कर कथी लो हाथ उठा दे कनी। हम नुआ उआ खोल लेल छी आरो चीज बाकी हो उठाबै छै उठाबै छी जल्दी कर। जाओ न करू के जमना से रे डमरू एगो बात कहियो कथी कनिया दुख नहीं मानिया हम हाथ उठावे वाला नुआ खोल लेले छी अभी याद पड़ल हम जाय छी। ई गे कैला बहाना करै छै ओनी में कन की मटकी चला लेले ह आ कहै छी बोलू नहीं अथी करै छी बोलू से बात नहीं रे बुआ हम आबै छी। ये मां ये हमरा दुश्मन के बात जाय छी तोहर दुश्मन ह हमर त दुश्मन ना है ना त यहाँ केना जाय छी बोला के ले हाथ उठा दू ना। नुआ हमें खाने पीने छी एहि पर नहीं उठाबो भगवान माफ करती वही नुआ में। ये एक दिन मां सब खाने रही नुआ पहन के। हां ए बेसी नहीं बाज तू बुझला हम नहीं उठाबो। देखी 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 ई ठीक न कर छ बुढ़िया तो जे कह दै छी आबि के जे जाय छ फोन रे कथी ने ठीक करे छी हमरा मन होतू तो उठा देबो नहीं मन होतू नहीं उठा देबो कथी करबे। मां झगड़ा नहीं करू काम काम यस यस कम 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 बैठो बैठो ला ये मां यहाँ त हमर जिगर के टुकड़ा छी। हां तोहर बाप पोती के बात कहियो ना। Yes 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 very good. देखै छी बात मिलायल छले हई केहन आदमी के उठा के लएले सौतिन के बेटी आ केकरा लेबी। ये तो हम की जाने गेली जो ओकरा बात में चल जती मां। अब तो भूखले रह सहल त छे मुंह भेल ऊंट जी का आ भत तो सुगर जी का। नहीं बाजू हां तो उठो पड़ते ना जाओ केकरो बोला के लाओगा। हम केकरा जेबे बोलबा हई हम नहीं जानै छी तू अपने जो तो छोड़ दियो तू नहीं जाओ। देखी देखी तो तक भूखले रहबी तो कथी करू लोग सब दुश्मनी साथ है या my देखियो न तरपैया। तू टेंशन नहीं ले हजारों आदमी है जे सहल है तो जाओ न कहबे बल्कि 500 रुपया लेते तब देबै। 500 हाथ उठाए आइ गए 500 रुपया देबी हाथ उठावे के लागी तब कथी करब लोग बुझा फ्री में नहीं कह देते तो 500 रुपया तीर देबे ना। अच्छा ठीक है हम देबै 500 रुपया बुझला जाय छी पर बुढ़िया के लेब। अच्छा कौन कहि दे एकटा ये ए कन्या बोला ला हम ही हाथ उठा दो हमने ये ठहरू ये रुक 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 ये कथी भेले रुका रुका गे माई गे गे पैसा में बुढ़िया बिका गेलै गे त गे 500 रुपया तखनी हमरा हबो नि करिन त डाको लगा दी मम्मी 1000 रुपया the they बुढ़िया के बोला न गे बेटी 500 हबे नि 1000 कत सलाव 10 रुपया ले 10 रुपया लाबा पहिने हाथ दही न त गइर गेल छै तो हम बर छै बुढ़िया कथि कहियो आब तरे तरे त मन रे 500 रुपैया मन नहीं खेच। अच्छा हो न देबो देबो मने छी माय त नहीं देबै ऊपर से साड़ियो देबै एगो बैठू न ले उठबही न दही न लाबा न कलस कलस देखै छी हम कहने चली घैला लाबा सब दिन बेटी के मुंह से गैरो निकलैया आ लइया लोट ये हे कलस होय छै। अच्छा हो जे रही त एमे सब भरपूर करे पड़ी है रक्षा करियो हे चौथी चांद। हाँ मंगल में दिन आवल है चौर चान पावन आवल मंगल में दिन आवल है चौर चान पावन आवल। कोनो काम नहीं लगती पूजा अपने से उठैती से आ पड़ोसिया के बोला के कलश उठबैती से फरक है ना पड़ोसिया वाली सबके। हे कनिया ओना नहीं बाजा हमरा पर बजै चा कहला हमरा पर बाजू हमरा हम बजाउ नहीं अखनी सब बुझली कमाउ 500 रुपैया उठा उठा कर लोहा चाही कल पाँचो पकवान है चौर चान पावन आवल मंगल में दिन आवल है चौर चान पावन आवल। जल्दी तो उठाबी जी बुढ़िया के ताक भूखो लाग गेल कोन में से खाए के है कोन में से फेंक के है। रे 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 यमी कतौ मताय रा हो हमू अपना मताय रे के खोजे छी कतौ है हमर मताय दूर तोरी के रे हम देखती तो हम खोज लेती ना हम बड़ी देर से खोजे छु कनी हाथ उठा देते चौचन के हाथे नहीं उठैला से हम पूरा खानदान के उठवा देबो से सोच ला अइला भूख से पेट फटैया भूख लागल। हाँ लागल हो तो सुन ना कनी देखिए ना हमरा घरे बुला दिए कोई नहीं रे। हाँ जा हमर मतार के देखिए तो हमरा घरे बुला दे। हेते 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 कह देबो कह देबो कह देबो my धलिया बनने रही आचरा में आ बौआ के दह अथी खतु ना त हमर 500 रुपया ला। कथी के 500 गए कत कत के 500 हैं हे बेसी एरी टेरी नहीं करिए हाथ उठाई के 500 रुपया दर निकल तसा हाथ उठ गेले भ गेले काम जो अपना घर। मम्मी बुरा लेल की रुपया भने बुरा लेल की देख डमरू धाक धमकी हमरा नहीं दे रहा तोरे सन बेटा हमरो आबा। कत देखलिया जे हाथ उठनाई 500 रुपया लई गए आ तो 500 रुपया लगी मार कर जो ऐसा तो कहली ही देबै कन्या कहल के देबै तैसे हम हाथ उठा देलियो। हम नहीं कहली हम कहले जे लाब देबै तकरा देबै तोरा नहीं देबू। माये हम त कहलिए देबै आ उ कहीं नहीं देबै त हमरा कथि कहै छी हैं सब चिकना के बजते ई सब उठा के हम ल जा ये अपने माने सब सामान ल जाबी ल जाय था हाथ गोर करा ने काट दै छियो। अरे सर हमरा माई के हाथ गोर काटत 500 रुपया नहीं देबै तो नहीं देबो कत से देबो बेटा माई यो ये मान के चल हमरा हाथ उठा देलकै। नहीं मानबो नहीं मानबो अब हाथ उठा देलकै त 500 रुपया मांगे हो केना के 500 रुपया दीजे कहत पाँच बुढ़िया ने त कैले मांगे छी रे कहल के 500 रुपया देबै तब हाथ उठा देलियै। देखो त कहने छले देबै त केला दै छ बौआ मजाक केने छलैया ए मजाक केने छलै गे my गे ए बौआ कथि कह देलियै मजाक केलियै अहू जोरे कहलै छी रे नमहरी करबे त नमहरी करबे कथि कैला मना कर देख देख की अच्छा जे हमरा जोरे छाती रख रही आबै छै 500 रुपया कहने छली देबै आ नहीं दै छी देतू त तोहर बाप भाई टोला में हमरे माई के डिमांड ह रूपचन आयल छले मन होती तो ओकरो से 500 हजार चब्बे त देती ने लेकिन तू अपने मन से कहलो दिया त फालतू धर गे डिमांड एक गो रुपया नहीं मिलतै मना कर चुपचाप कैला मना कर छी जे बता देखी देखी रे रे बदमाशी नहीं कर कह दे छी जा के माई गे पागल भागल दुनू के कटबू ने तन 500 रुपया धरे जा कटबै कथी रे कहल कह दे चुपचाप दे दिया 500 मैं तू लेबे कि नहीं चाही नहीं देता ए चुप ओत नहीं बाजू दे दियो तो 500 रुपया दे दियो खुनिया खानदान सबके। हां हम छी खुनिया खानदान के लगबो नहीं करिया नहीं त जिंदगी से हाथ हो के बैठा पर लेब नहीं अपन पैसा केला दे तेवर देखबै छी तेवर नहीं देखैया भ गेली सार बेटी सब खाय के औकात में तोरा कहलियो सौतीन के बेटी जाय छी आई कते बुझा होते बेटा त बोले लग लग धौआ नहीं छोड़ब देखै छियै छोड़बे केना बस सब छीन के हटले से चल चुपचाप चल ला चल जाय दै छी ना चिकन छी चल जा गया पैसा के लोभी सब पैसा के लोभी पैसा के मामला में नो कॉम्प्रोमाइज। अरे वाह या है बुढ़िया की बात बच बिछलू चल पहिने हमरा खाइ ला दिया रे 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 कथी रे हमरा हाथो नहीं उठला तोरा खाइ ला टेंशन चल न कनी हमरा घरे हाथ नहीं उठलो कहां कोनो तोरे आस में बैठल छी अभी छी खा का हमरा खा का देती तब तोरा घरे जाएंगे और हाथ उठाएंगे। रे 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 लेट भाजे तू बुआ बात बुझना पहले मर जाओ हम एक त 2 दिन पर मिलल का ओकरा घर 500 रुपया रगड़ा कर छले तब देलकी एक त 500 रुपया लेलकिया तब ओकरा घरे हाथ उठेलकिया तू दिया सकबा 500 रुपया 500 500 500 हम 500 रे बउआ डमरू कहल के या 500 रुपया देबो हमर हाथ उठा दे त हम उठा देली उठा देली त हमरो से 500 रुपया लेबिया देबो ने त रूले लाग गेले 500 रुपया के केना my. हां हां गए गए हां हां वाले ना आता कथी केने छी तू आई पबनी कोन पबनी चौरचन कैला केने छी हाथ उठावला हाथ उठावेला मतलब 500 रुपया कमाइला। हां रे 500 रुपया कमाए लागी ई हमरा हरान करिया त हम कथी भगवान के हरान कर छिए त हरान करू त सार के कहीं ना कमाई कर हैं कमाई कर तो कमाई क के लगतो अखनी तू धर्म कमाई के जगह में व्यापार करी छे हैं ओई हाथ में त तोरा लकवा धले तो जे हाथ से तू 500 रुपया लेने होबे गाय हैं लकवा धले लेते त नै धर्म करे छे त धर्म के काम कर लोग के भलाई कर है ना। हो वो अपना मन से नहीं चार्ज कैल किया वो अपने मन से कहल किया तो कहल को तो कथी तू लइए लेबी हैं त 500 के त लोभ होय छै दे my गे चल चल हमरा फ्री में क देबे त हाथी साथे चल त चल फ्री में क देगा बुआ नहीं फ्री तेरी में नहीं होते चल हमरा भूख लागल चल हमरा बेटा के भूख लागल हाथ तोर लूल भेले हो तू देख लिए तोरा हाथ में ना लकवा कथी टीवी मार तू हाथ में जा टीवी त मारे दे में ना हाथ में तोरा कथी कहै छै पैरालिसिस लगतो बुढ़िया रुक तू